भारत माता की जय हिंद, जय हिंद। बच्चा मुस्कुरा रहल छै और डॉक्टर, इंजीनियर, वकील, टीचर, नेता जतेक अहाँ देख रहल छी यह बच्चा में अहाँ भविष्य देखबै। एकटा थारी, एकटा कॉपी और एकटा लीड। अच्छा, कॉपी में की सब लिखने छी किशन कुमार? भारती कुमारी टीचर बनऽ चाहै छै। किया टीचर बनऽ चाहै छै? ई जे स्थिति अहाँ देख रहल छियै, ई स्थिति के सुधारऽ के लेल। ई बच्चा सब सर अहाँके सब दिन याद राखत, अहाँके नहि लागैया? नहि, ओ तऽ छै। हमरा ई जे देख रहल छियै, ई हमरा 1990 2000 के जमाना याद आबि रहल है। ई हाईटेक जमाना छै, एखन कतेको स्कूल डेवलप कऽ गेलै और अहाँके स्कूलमे हम ई स्थिति देख रहल छी। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि सब गोटा के। और हमर नाम भऽ गेल कृष्णा मिश्रा। हम आबै छलहुँ हेँ राजनगर वाला रोडमे तऽ ई परिहारपुर विद्यालय हमरा नजरि आयल। तऽ हम जाइ छी, देखै छी शिक्षक की करै छथिन, छात्र की करै छथिन और ई स्कूलके की स्थिति छै, ई चीज हम अहाँके देखायब। आउ, ई भऽ गेलै स्कूल। 1972 ईस्वीमे स्थापित ई स्कूल छै, राजकीय प्राथमिक विद्यालय परिहारपुर। एहि परिहारपुर गाँवके ई चालू छै और ई जे एरिया भऽ गेल अहाँके, ई अखन चालू नहि छै बनबैके लिए। आउ अब नमस्कार सर। नमस्कार। राजकीय प्राथमिक विद्यालय परिहारपुर पूरब, पूरब जी, ई स्कूल अछि और एहि स्कूल में सर के देख रहल छनि, पढ़ा रहल छथिन। कते छात्र छै कुल सर? 65टा। 65टा। आगाँ आबि जाउ कनि, हम चाहै छी चूँकि विद्यालय छै तऽ आगाँ आबि जाउ। सर अहाँके शुभ नाम की भऽ गेल? श्री रमेश कुमार। श्री रमेश कुमार जी। रमेश कुमार सर शिक्षक छथिन। अहाँ शिक्षक छियै या हेडमास्टर छी? नहि, प्रभारी में छी। प्रभारी में छियै, यानी कि प्रभार के चार्ज हिनका भेटल छनि स्कूल के। और एकटा ट्रंक छै एहि साइड में देखा दियौन, और एकटा अहाँके भऽ गेल ई गोदरेज भऽ गेलै, एकटा टेबल भऽ गेलै और किछु स्टूडेंट्स और नीचा में चटाई। किछु बच्चा के चटाई भेटल छै। ई सब सब तो सब अपना घर से अनने छी? अच्छा, ई जतेक बच्चा छै ई सब सब अपन घर से अनने छै। सर कतेक दिन से स्कूल में कार्यरत छियै अहाँ? हमर स्कूल में मोटामोटी 9 महीना 10 महीना भेल। 9-10 महीना भेल। हाँ हाँ, डिप्टेशन में छी हम। अच्छा अच्छा, ऐसा पहिने कतऽ पोस्टेड छलियै? उत्कर्मित मध्य विद्यालय खोर। खोर में जी। ठीक छै, ठीक छै। तऽ स्कूल में असगरे अहाँ पढ़ाबै छियै या और शिक्षक छै? नहि, एकटा शिक्षिका छथिन। शिक्षिका छथिन जी। एकरा सबके एजुकेशन के लेल एकटा शिक्षक 65 गो स्टूडेंट के, दूटा शिक्षक केना 65 गो स्टूडेंट के सम्हारतै, हमरा समझ में नहीं आयल। इएह रूम में सबटा व्यवस्था छै, बर्तन बासन सबटा छै। अहाँके हम देखा दिए तऽ देख सकै छियै, गैस सिलेंडर छै, चूल्हा छै और ई सबटा चीज अहाँके इएह रूम में छै। आब सवाल ई छै जे असगरे सर केना कऽ टेकल करथिन और ई सबटा चीज के असगरे केना कऽ टेकल कऽ रहल छथिन। हमरा ई जे देख रहल छियै, ई हमरा 1990 2000 के जमाना याद आबि रहल है। ई हाईटेक जमाना छै, एखन कतेको स्कूल डेवलप कऽ गेलै और अहाँके स्कूलमे हम ई स्थिति देख रहल छी। अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, सबसे बड़ी बात छै जे कि सामग्री कम रहलाके बादो हमरा सबके एडजस्टमेंट करऽ पड़ै छै। कठिनाइ तऽ छैहे, कठिनाइमे कमी नहि छै, लेकिन जतबे सामग्री तहीमे हमरा जे छै से ओ कार्यकलाप करबाक छै जी। सबसे बड़ी बात छै जे कि रूमके सबसे बड़का दिक्कत छै जे ई रूम जर्जर टाइपके पोजिशनमे छै। आब जे कहबै तत्काल हमरा सामनेमे आबि जेतै सेहो नहि बात छै। सरकार एहिपर निगरानी देखता। एकटा ऑनलाइन शुरू भेलै, ओ सर रहथिन ओहि समयमे, ओ डेड कऽ गेला, ओ सबटा रहि गेलनि ओहिना। तकर रहि गेलै एकटा रूम मात्र छै, ओहीमे हमरा वही माने सामग्री लऽ कऽ हमरा काम चलाबऽ पड़तै आ चलेबै, दोसर तऽ कोनो उपाय नहि छै। सरकारके नजरि एहिपर औतै, जे ऊपरके पदाधिकारी छथिन तकरा नजरिमे औतै तऽ ओ जे थोड़े एहिपर प्रयास करथिन तऽ दोसर बिल्डिंग छै, नया बनि जेतै। अच्छा, बाथरूम छै एतऽ? जी जी सर, से सब छै, से सबमे कोनो दिक्कत नहि। हालांकि बाउंड्री वाल हम देख लेलियै, ओ बहुत बढ़िया अछि। रूम में एकेटा ई रूम छै या और कोनो छै? एकटा और रूम छै, ओहो जर्जर छै, ओहिमे केबाड़ी तेबाड़ी खिड़की तिड़की तोड़ि देने छै। अच्छा। आ चलबै छी एहिमे सबटा, किया तऽ ओ राखऽ जोग नहि छै, कारण कोनो चीज रखबै तऽ ओ अहाँके ओपनली छै, केओ लऽ कऽ ओहिमे से निकलि जेतै अहाँके। बिल्कुल बिल्कुल। किया तऽ खिड़की और सरकारी संपत्ति के तऽ लोग केना रक्षा करै छै तऽ पूरा पता छै। किया तऽ गर्मी छुट्टी होइ छै तऽ ताला तोड़ि देलक, लेट्रिनमे यदि कोनो तरहक नहि किछु छलै तकर बादो ताला तोड़ि कऽ फेक देलकै अहाँके, से उपद्रव होइत रहै छै। और बुआ अहाँके नाम की है? गौरी कुमारी। हाँ जोर से कहू। गौरी कुमारी। गौरी कुमारी। भारत के प्रधानमंत्री के छथिन? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी। अच्छा अहाँ सर नहीं कहबे, तोरा सब में से ककरा बुझल छौ जे बिहार के मुख्यमंत्री के छै? एकटा बच्चा, वेरी गुड वेरी गुड। और ककरो? एनीवन और? अखने जवाब दिए सब वहाँ बात। और क्यों नहीं पता? सत्यम तू ही कह। नहीं। और अहाँ कहू जोर से। नहीं नहीं नहीं। नीतीश कुमार। नीतीश कुमार, वेरी गुड। अहाँके हम देखा रहल छी ई एकटा स्कूल छै, ओहि स्कूलमे एहन स्थिति रहलाके बावजूद हम तऽ सरके धन्यवाद देबऽ चाहै छियनि जो एतेक व्यवस्था, एतेक कम व्यवस्था रहैके बावजूद ही बच्चा सबके हैंडल कऽ रहल छथिन। की बनऽ चाहै छियै पढ़ि लिख कऽ? टीचर। टीचर। किया टीचर बनऽ चाहै छी अहाँ? भारती कुमारी टीचर बनऽ चाहै छी। किया टीचर बनऽ चाहै छै? ई जे स्थिति अहाँ देख रहल छियै ई स्थितिके सुधारऽके लेल। मिथिला एकटा एहन धरती अछि जतऽ ज्ञानी विज्ञानीके धरती कहल गेलैए। ओहि धरतीके एहि मधुबनी जिला अन्तर्गत परिहारपुर गाँवके ई स्थिति छै जे एहिठाम एकटा ढङ्गके स्कूल जे छै से नहि छै, और ओ स्कूलमे जेना तेना कऽ एकटा सर छथिन, नाम की कहलहुँ सर? श्री रमेश कुमार। श्री रमेश कुमार सर। रमेश कुमार सर असगरे एहि चीजके देख रहल छथिन। एकटा शिक्षिका छथिन, ओ शायद छुट्टी पर छथिन। बाकी जतेक विद्यार्थी छै अहाँ देख सकै छी, नहि टेबल छै नहि कुर्सी छै। कहू ना अहाँ इम्हर देखाबै छी, देखा रहल छी अहाँके आइ आइ अहाँके हम देखा रहल छी जे गाँवमे बच्चा केना पढ़ै छै, और इएह गाँवसँ पढ़ि कऽ बच्चा शहर जाइ छै, और ओतऽ जखन ओकरा नौकरी नहि भेटै छै, ओतऽ जखन ओकर भाषापर उपहास उड़ायल जाइ छै, तखन कहल जाइ छै जे तुम बिहारी हो। ई सब कारण छै सर, ई कारण अहाँ देखियौ, स्थिति देख सकै छियै। तऽ अहाँ एहि जगहके देखियौ, ई सबटा चीजके हम देखा रहल छी। रोड छै, कोनो बच्चाके एहिसँ चोट लागि गेलै, ककरो पैरमे लागि जेतै, ई सबटा चीजके अहाँ देख लियौ ध्यानसँ, और ओहिके बाद अहाँ ई जरूर निर्णय करियौ, अहाँ एहि चीजके देखाबैके कोशिश करियौ जे किएक मिथिलाके ई स्थिति छै, कहिया ई मिथिलाके स्थिति सुधरतै, कि नेता सुधारतै? आउ, it is impossible. अहाँ ई स्थिति जे देख रहल छियै, किछु पुस्तक छै, ई पुस्तक सरकार तरफसँ भेटल छै और ई बच्चा सबके देल जाइ छै। कॉपियो सर भेटै छै की? कॉपी नहि भेटै छै। और सर अहाँके और किछु किछु हम जानऽ चाहै छी, हमरा जिज्ञासा बढ़ि रहल अछि जे आगाँ आबि जाउ। जिज्ञासा हमर ई बढ़ि रहल अछि जे सर अहाँके की सब लागि रहल अछि? बच्चाके खेलके सामान नहि हेतै, क्या बजे से क्या बजे तक स्कूल चलै छै? 9 से 3 बजे तक बच्चाके रोकै छी अहाँके। ठीक छै। 1 घंटामे अपन जे वर्क अछि विद्यालयके से केलहुँ, 4 बजे तक चलै छै। मतलब 9 बजे से लऽ कऽ 4 बजे तक अहाँके जे छै से स्कूल चलै छै, जाहिमे कि 3 बजे तक स्टूडेंटके रोकल जाइ छै। और सर बीचमे खेलके पीरियड की रहै छै? जी 1 घंटा रहै छै। 1 घंटा रहै छै। तकरीबन टाइम की रहै छै? 1 से 2 के बीच। 1 से 2 रहै छै। ओहिमे अहाँके जे छै 12:50 से लऽ कऽ आ ओहि बीचमे छै हुनका सबके जे भोजनोके व्यवस्था छै। आ जब टाइम बचल। अच्छा, तऽ मिड डे मील जे छै से ई बनाबैके छै? महिला छथिन। अच्छा, महिला छथिन, ओ रसोइया छथिन अहाँके। हम तऽ खाना के किछु सामान नहि देख रहल छी। सामान छै, सबटा छै एहिमे छै, एहिमे छै, ओ चावल छै। अच्छा, ई चावल वएह छै? हाँ जी जी जी, देख सकै छियै। ई सब राखल केना गेल छै से देख लियौ अहाँ। सामान सब ई सबटा खाय पीबै वाला चीज छै। और हम अहाँके देखा दी जे एहि तरहसँ अहाँ देख सकै छियनि संविधान निर्माता। और एहि तरहसँ अहाँके सबटा चीज एकटा सिंगल रूममे, जतेटा रूम एकटा ऑफिस होइ छै सरकारी, ओ ओतेटा रूममे अहाँके ई सबटा चीज देखैके भेट जायत। ई बच्चा सब सर अहाँके सब दिन याद राखत, अहाँके नहि लागैया? नहि नहि, ओ तऽ छैहे। आँय सर, ई बच्चा सबके जे अहाँ पढ़ा रहल छियै ने, ई एकरा सब लेल बहुमूल्य छै। से तऽ बच्चाके गार्जियनो कहै छै जे इएह से अहाँ अलियै हँ करीब 10 महीना से माने परिवर्तन का। हमर जे प्रयास छलै ओ इएह छलै जे आइ अहाँके हम परिहारपुर स्कूल के दृश्य देखाबी। अहाँ देख रहल छी 1972 में स्थापित ई स्कूल छै, राजकीय प्राथमिक विद्यालय परिहारपुर पूरब, परिहारपुर के पूरब कहि कऽ स्कूल छै। ई सब बच्चा सब भले ई बच्चाके ई ध्यान रहे नहि रहे, लेकिन ई चीज हम जरूर कहबेबै जो पढ़ि लिख कऽ मिथिलाके शिक्षा व्यवस्थाके लेल जरूर प्रयास करतै। आखिर की अहाँके अन्दरके की संवेदना अइ? असगरे एतऽ पढ़ाबैत रहै छियै, एकटा स्कूलके माहौल किछु अलग रहै छै, अहाँ तऽ ट्यूशन पढ़ा नहि रहल छियै, सरकारी स्कूलमे छियै, की अहाँ अपन भावना व्यक्त करियौ? हम जाहि दिनमे अलियै तऽ बच्चाके शायदे एका दुक्काके ड्रेसो रहै, लेकिन बच्चाके थोड़े कॉपरेट कलियै, फोकस देलियै से बौआ तू ड्रेसमे आबै, ड्रेसमे नहि अभी तऽ विद्यार्थी नहि कहिबे, किया तऽ कोनो चीजके सबसँ पहिले ड्रेस कोड होइ छै अहाँके, नहि तऽ बाधाके बोझ तऽ खेत खलिहानके लोक छै। लेकिन बच्चा जगलै, किछु गार्जियनो जगलै, तऽ मिला जुला कऽ 50% बेसी अहाँके भऽ गेलै अहाँके ड्रेस बौआ बच्चा। किछु बच्चा हइ जे कनि छोट छिन हइ आ कतहु अभावो हइ, तऽ परिवार सबके ओहन नहि छै। अच्छा, तऽ ई जे छै से ड्रेस के पाइ सब सरकार तरफ से नहि आबै? जी मिलै छै। कते कते पाइ और की छै ओकर सिस्टम? 250 टका बुझाइ शायद अंदाज मिलै छै। अच्छा, आ 400 टका मिलै छै। 250 महीना के थोड़े? नहि नहि, 250 मने पुस्तक के मिलै छलै, आ 400 रुपया ड्रेस कोड छलै साल में छलै। अच्छा, ओ खाता पर बच्चा के चलि जाइ छै। अच्छा, ओ हरेक साल चलि जाइ छै खाता पर। तऽ किछु गार्जियन जे छै से पाइ तऽ राखि लै छै, किछु गार्जियनके जगौलियै से ई पाइ अहाँके नहि अइ, ई बच्चाके छै, तऽ कमसँ कम बच्चाके दियौ। सरकार सब किछु दऽ रहल छै, बच्चाके ड्रेस दै छै, किताब दै छै, तकर बाद रहलै भोजन दै छै, आ हमसब शिक्षा दै छियै। किया तऽ एक बच्चा पर सरकारके कमसँ कम 3000 खर्चा छै, ओ 3000के अहाँ सब लाभ नहि लै छियै, सिर्फ बच्चाके बुझै छियै हमर बच्चा गेल आ चलि आयल। जे अहाँ कॉपी कलम दै छियै ताहिपर जे हमसब जे ट्यूशन माने दही जे ओकरा सबक दै छियै, अगिला दिनके लेल जे हइ माने होमवर्क छै, ओ होमवर्क कऽ कऽ बच्चा बहुत अबै हइ, बीचमे नहि अबैत रहै शुरुआती दौरमे, लेकिन बच्चा जानऽ लगलै, ओ होमवर्क करऽ लगलै। गार्जियन सुनिके जेना काल्हियो 4-5टा महिला रहथिन, हुनका कहलियै कमसँ कम अहाँ नहि पढ़ल लिखल छियै तऽ सिर्फ 2 घण्टा शाममे बैठियौ, किताब कॉपी उल्टौतै, किछु ने किछु ओ सिखतै, जरूर सिखतै। आ जखने सिखतै तऽ ओकरा जिज्ञासा बढ़तै, आ जखने जिज्ञासा बढ़तै जे जे ओकरा छुटतै से हमरासँ पुछतै, आ पुछतै तऽ ऑटोमेटिक छै ओ किछु नहि आगू अतै अहाँके। ई एकटा तरीका छै, ई सब माने टेक्निक लगौलियै। बच्चा सौ समय अबै छै, कहियो अहाँ 9 बजे अबै तऽ देखबै 9 बजेसँ पहिने हमर बच्चा गेट पर खड़ा रहै छै। जाहि दिन हम आयल रहियै तऽ 1 घंटा 1.5 घंटा बादमे अबै। अखनका डेटमे देखै छियै 9 बजे, हम 9 बाजेमे 10 मिनट पहिने अबै छी तऽ हमरासँ 10 मिनटसँ 5 मिनट 10 मिनट पहिने रहै छै ओसब। मोटा मोटी 8:40 बच्चा हमर गेट पर रहै छै अहाँके। सब बच्चा मिला जुला कऽ माने इक्का दुक्का नहि रहै छै। जबकि बीचमे होइ छलै कि गेट तड़पि कऽ अन्दर भऽ जाइ छलै, तऽ ओकरा सिखलियै जे गेट पर जखन ताला लागल छै तऽ अन्दर नहि जायके चाही। ककरो घरमे गेट पर ताला लागल छै तऽ ओ अन्दर नहि जा सकै छै, ओ हम गैरकानूनी भेलै। तऽ बच्चा गेटसँ बाहर एकदम खड़ा रहै छै अहाँके। ई देखलाके बाद भारतीय संस्कृतिमे गुरुके एकटा अलग अहमियत देखल गेलैए। जतेक अहाँ छात्र देख रहल छियै ई सबटा छात्र अनुशासित छात्र छनि। और सर जेना कहला है ई सबटा चीज ई हिनका तऽ हम असगरे देखलियनि हेँ, हालाँकि हिनका जे छै से कलीग्स छनि सेहो जे शिक्षिका छथिन तऽ पढ़ाबै छथिन, ओ आइ नहि छथि उपस्थित। जते बच्चा छै आइ बच्चा सबसँ हम एकटा संकल्प लिएबै सर। जी जी, और अहूँ एकटा संकल्प आइ लियौ। मिथिला स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ हम ई चीजके जागरूक करैके हमर प्रयत्न रहैए जे हम मिथिलाके तमाम सारा छात्र, चूँकि इएह छात्र छै जे बुनियाद बनतै, इएह जते देख रहल छी डॉक्टर, इंजीनियर, वकील, टीचर, नेता, जतेक अहाँ देख रहल छी इएह बच्चामे अहाँ भविष्य देखबै। शिक्षाके जे मूल नीति छै, जे मूल अवधारणा छै, तकरा हमसब जमीन पर अप्लाई करियै। आइ ई जगह पर हम एलहुँ हेँ, सब बच्चा आउ आगाँ आउ, और एहि बच्चा सबसँ आइ हम एकटा चीज संकल्प लिएबै। बौआ अहाँ सब बहुत नीक विद्यार्थी छी, की छियै? हाँ, और हमेशा हँसैके छै, मुस्कुराके छै। केना के मुस्कुरेबै? हे ओकरा मुस्कुरा नहि आबै छै, कनि हसीन हसीन। हाँ, हमेशा मुस्कुराके छै। देख रहल छी अहाँ एक एकटा बच्चा मुस्कुरा रहल छै। और सबगोटा पढ़ि कऽ, सबगोटा पढ़ि कऽ बड़का आदमी बनबै, बनबै ने? मिथिला के शिक्षा कहियो, मिथिला के शिक्षा के समझब, सीखब और सिखायब। हम खूब पढ़ाई करब, हम ककरो पर निर्भर नहीं रहबै। जोर से कहियो, सर के बात मानबनि, पक्का? और हमेशा अच्छा से पढ़ाई करऽ के छै, ठीक ना? अहाँ सबके लेल कोनो बड़का बड़का नेता नहीं हेतै। अहाँ सबके पापा केओ इंजीनियर छथिन, डॉक्टर छथिन? नहीं ना? पक्का ना? अहाँ सबके पप्पा केओ इंजीनियर नहीं छथिन, डॉक्टर नहीं छथिन। जे इंजीनियर छै, जे डॉक्टर छै, ओ अपन बच्चा के प्राइवेट स्कूल में पढ़ाबै छै। जे बड़का बड़का नेता छथिन हुनकर जे बेटा छनि ओ विदेशमे पढ़ै छै। अहाँ सबके पप्पा मजदूर वर्गके छथिन, अहाँ सबके पप्पा साधारण व्यक्ति छथिन और हुनका सबके एहि चीजके अखनो तक अनुभव नहि भऽ रहल छनि जे केना कऽ हमसब अपन व्यवस्था सुधारी। ताहि दुआरे अहाँ सब सब गोटा एहि चीजके बुझबै, ठीक? पक्का रोज स्कूल एबै? पक्का ना? रोज स्कूलसँ एबै, सरके बात मानबनि, रोज होमवर्क बनेबै और मम्मी पापाके बात मानबै, ठीक? ठीक ने पुष्पा? वेरी गुड। तऽ हमर आइ कोशिश छलै जे हम आबिकऽ अहाँ सबके देखाबी, बताबी और ई चीज जरूर एगो चीज मैसेज दी जे मिथिलामे तमाम सारा हमरा सनक युवा आगाँ आबथि और अपन गाँवके, अपन आसपासके शिक्षा व्यवस्थाके बदलाव करथि। एहिसँ हमरा नहि लागैए जे कतेक बदलाव हेतै, हम नहि जानै छी कतेक गोटे देखबै, लेकिन एतेक जरूर हम कहऽ चाहबै जे जे गोटे देख रहल छी हुनकासँ विनती अछि जे एकरा सुन्दर मैसेजके रूपमे देखियौ और आउ अपन मिथिलाके सर्वांगीण विकासमे अपन योगदान करै छी। जरूरी नहि छै कि नेता बनि कऽ अहाँ विकास करबै, जरूरी नहि छै कि अहाँ लगमे बहुत रुपैआ पाइ हैत तखन विकास हेतै। जरूरी छै एकटा छोट शुरुआतके, जे शुरुआतके जेनाकि देख रहल छियै सर एहि शुरुआतके केलखिन, केना कऽ सबटा चीज बतेलखिन हेँ जे एकटा एहन समय छलैए जखन गेट पर बच्चा देखाइ नहि छलैए और एकटा एहन समय एलै जे सरके आबऽसँ पहिने रहै छै। तऽ शिक्षाके और शिक्षकके एहि दूटा, छात्रके और शिक्षकमे एकटा बहुत बड़का जे छै से रिलेशन होइ छै, ओहि चीजके बुझऽ पड़ै छै जे बहुत सारा आइके जे शिक्षक छथिन जे रुपैआ दम पर आबिकऽ टीचर बनि गेलखिन हुनका सबके अनुभव नहि रहै छनि और ताहि दुआरे बच्चा सब स्कूल नहि जाय चाहै छै। आइ नहि किछु व्यवस्था रहैतमे स्कूलमे 65टामे हमरा तखन 30टा विद्यार्थी आइ नजर आयल है, 34-35टा आइ छै और बाकी जे छै से और छात्र सब आबैत रहै छै। तऽ चलू हमर ई कोशिश छलै, हमरा लागैए जे अहाँके नीक लागल हुए। अगर नीक लागल हुए तऽ शेयर करब जरूर। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, नमस्कार।